छै अंगना घर में लागल है सब चीज घर पर उजड़ पुजड़ गेल है सब चीज केहन लगे अंगना घर कोइयो बोल तऽ कथी कहतै बाहर दै छियै। ई पानि जे नहि करबा के तते चुबै छै से कुछ कथी करै छी अंगना घर बारै छियै बस ने कनि जोरन लेबे अयली आ कहलियै भेंटो कर लेती अच्छा जोरन ले ले जेबै हाँ। कहै छी सिका पर टांगल छै और सब ठीक बड़ नीक हाँ हाँ सब ठीक बैसू ने दे ना ना बैठबै नहि आ कहै छी तऽ कहलियै बैठ जाइ छी कहलियै देखियौ जुग जमाना कते खराब छै की हाँ हाँ? से तऽ छै गाँव में अहाँ जकाँ बह ककरो छी से तऽ नहि छै की कहू सुंदर स्वभाव के निमन अहाँ जकाँ कोइ नहि आ से हम कहियो सोचने नहि रही कनिया जे अहाँ संगे एहन भऽ सकैया कथी भेलै हमरा संगे की कहू कहै छै साया के बह गिरथाइन होइ छै आ मर्दाबा जात कखन के एम्हर से सरि जायत कोइ नहि जानै छै अहाँके बारेमे कहियो एहन सोच नहि सकै छलियै लेकिन की करबै विधना के लिखल मेटै छै कोनो कथी अहाँ कहै लए चाहै छी कहू ने खोलि के देखियौ कहब तऽ कहबै कि दीदी झगड़ा लगबै छथिन लेकिन हम ओहन नहि छी हम ओहने छी भर गाँवके कहने छी आइ तक ले जकर लेलियै तकर देलियै अहाँके कहियो बुरा नेने छी से तऽ नहि बुरा से लेकिन अहाँ बात। कथी कहै लए चाहै छी कनि कहू ने साफ आब एते पूछै छी तऽ कहिए दै छी अहाँके जे घर वाला है हँ हमर घर वाला कथी केलकै गे से अरे बा, कहलो नहीं जाइए अहाँके तऽ सुंदर मुँह देख के माया लगैया कहलो नहीं जाइए चुप रहलो नहीं जाइए की भेल हमरा घर वाला के से घर वाला के धोछा के अहाँके की होय उ डीह पर के मौगी नहीं है हाँ देखू हमर नाम नहीं कहबै हाँ कहू ने ओकरा पाँच सहिया कर करवा दै छलै है ई बात अहाँ बाजि नहि सकै छी हमरा घर वाला हम के बारे जानै में छी अहाँ भरोसा नहीं करबै हमर घर वाला तऽ राइते में 100 रुपया हमरा से लेलका 500 रुपया कतऽ से एते ओकरा आब अहाँ भरोसा नहीं करब आ ओतबे नहि की ने की एना कऽ के एना करै छलैया तऽ हमरा भेलै चुम्मा लै छै हमरा तऽ अहाँके मुँह याद पड़ि गेला जे कनिते कनिते हम ओतऽ से एतऽ चलि एली घरो नहि गेली एखन तक हमर घर वाला तऽ ओहन नहि लगै छै जते सोचै छी भरोसा करै छी ओहन नहि यऽ बुझली ताहि दुआरे खैर कोनो बात नहि छै अहाँके घरवाला यऽ अहाँ सम्हारू अपन कहऽके हमर काज छलै लेकिन हमर नाम नहि कहबै हम अहाँके नाम किया कहबै दीदी कहू तऽ लेकिन ओ रास्ता भटकि गेल यऽ आब अहाँके दुखे दुख यऽ लेकिन अहाँ झूठो तऽ नहि कहै छी दीदी अहाँ शपथ कहै छी अहाँके सएह शपथ हमरा शपथ हमरा साइ शपथ हँ झूठ किया बाजब हम? ई ताहि लऽ कऽ दीदी कोइ फुट्टा कोढ़ीबा कहीं के नहीं तहन राति राति भरि लोक दू प्राणी में कते नीक हंसे हे बजे हे ताहि दुआरे हमरा देह में ई नहि भीड़ैया कहली ना देखियौ हो जाइ छी आदमी के एहसास अहाँ हमरा लबरी कुटनी कहै छलियै हम तऽ ओहन छी भर के कहने छी ई दोसर जगह जे दालि भात खेतै तऽ अपना घरमे ओ कतऽसँ खेतै एकरा तऽ दोसर जगह पेट तऽ भरिते छै ठीक छै तऽ जाइ छी जोरन पहुँचा देब की अच्छा ठीक है जाउ पहुँचा देब जब तक ककरो घरमे झगड़ा नहि भेल तऽ हमरा पेटके मार भात नहि पचैए आइ अबध है कोइ फुट्टा के आइ दोसर घर में जे जतऽ खेतै दालि भात नहि आइ दोसर घर में खेतै तऽ अपना घर में कतऽ से खेतै जब दोसर घर में पेट भरिते छै ई कोढ़ीबा आबो कनि हमरा तब एकरा हम मजा तक चखबै छी कथी हम बड़ खराब आ दोसर मौगी बड़ के चिक्कन तऽ दोसर मौगी के मुँह भबके से बड़ नीक अपना बहू के मुँह गम के से बड़ अथी आ या बढ़ने लग कूटे छै या बधै कोढ़ीबा आइ हमरा तामाइ भोरे से हम भुखले छियै एहन पूजो पाठ नहि करबै बड़ नीक लगा झाँटि देबै आब कोढ़ीबा कहीं के तब ने ओ हमरा कहते कि जा के सुते लाओ एना के देह में जे भीड़ू हे हाथ हटा ना हमरा देह में केना भीड़बै छी तऽ दोसर मौगी जरा भीड़ के आयल रहै कि आबो कनी कोढ़ीबा तब एकरा हम देखबै छी कनी लड़की अथी जे पानि जे चूलै से सट्टी आलू सड़ि गेलै कोनो करे वाला छै जमे आलू सड़ि गेल आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के अच्छा खाना बन गेल हाँ बनि गेलै खाना केला आइ नहि खा के लिए कतौ से से केना किया बजै छी की भऽ गेल अहाँके चलू गर्मी लगे है बड्ड की भऽ गेल आइ भूख अहाँके लगल है दोसर दिन नहि भूख लगै छल ने देखू भूख जखने लगतै तखने ने लोक खाय लए अयतै आइ बाहर मे नहि मिलल खाना बाहर में हाँ ई जे राति राति भरि जे सुतै जे नहि छी आ भगै छी उठि के लंक लागि हमरा सौतीन औला तऽ बड़ नीक लगै है अहाँके दोसर जगह जे मुँह मारि के अबै छै तऽ बड़ नीक लगैया गे तोर दिमाग में खराब भऽ गेलो हन नहि हमर दिमाग नहि खराब छै हमर दिमाग तऽ सहिए छै अहाँके दिमाग खराब भऽ गेल यऽ कि एते सुंदर घरवाली के छोड़ के आ दोसर मौगी और जरे जे भेल फिरे छी मुंह मारने फिर छी ई सब दिन बेटवा दाई बेटवा खाओ की और जरे बे, हैं? अरे हमरा दिमाग दिमाग मांगो कथी घुसल दिमाग में के हाँ कौन कौन छोरी मगी सब फसल छे के सॉरी मांगो सने से एना छी हाँ? एना दुनिया लोग जाने हा तो तू ककरा लगे छी ई चोच में चोच लगा के पंसैया निकाल निकाल के दै छी गई। हैं? भैया तू हमको क्या देख ली छोड़ दे छोड़ दे कभी मारे छे कथी भेल कथी भेल अरे बुझाय मौगी पगला गेलै कि सनक गेलै पगला गेलै या अखन नहि मारियो नहि मारियो नहि मारियो बाल नहि मारियो नहि मारियो नहि मारियो के कहल कौन के के कहल के खुद छोरी मौगी सब मिले लग जाइ छै कौन नहि मारे जे छे नहि देखलक मारियो से कहलक अहाँ जतऽ जे 500 रुपया निकालि के देलियै चुम्मा के कहल कोहन के धोचिया मंगडाही बैठ खौकी के बेटी कहल को तो ओकर नाम बाजना ओकर ढाव सरकार देबे हम अच्छा जे सच्चाई बजे तकर ढाव सरकार देबै ना तू कौन ओकर नाम हैं? क्या आज तक हम कोनो छोरी मौगी के मुंह उठा के नहीं देखलिए हां नेपाल वाली जे दीदी है से कहलकै ललिया दीदी देखिए अहाँके देखलक आ चोच में चोच लगबै तब ने कहै लए एलै कैला मारे छ कथी भेला मारे ना त की करे एकरा आरती उतारिए हे उठू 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 त कैला मारे कथी कथी भेल दुनू आज तक प्राणी? हम कोनो छोरी मौगी के मुंह उठा के नहीं देखलिए हन आ ई अनाप शनाप सब बजे है रे मर्दवा तू कमा के कोनो छोरी मौगी के दै छ कोनो मौगी छोरी के रखने छ एना कर छ हमरा देखे ने चाहे छ की कहू राति राति भर जे मुनसा जे अपना घर वाले लग नहीं सुतते तऽ सोचबा करते ने दोसर मौगी छोड़ ले जेतै ई ओहन नहि लोक सब हमरा कहे लागे कि अहाँ घर वाला दोसर कोई के चुम्मा चाटी लै है देखी, पाँच देखी। पाँच सौ रुपया के दै कहला है दुनू प्राणी कैला ई झगड़ा कत जय देखलिए बात अपना कहलको। हां के देखलकै हमरा सेन पर से बता रे के कहलको तोरा ई क्या बात देख ललिया दीदी खुद देखला एक संग चुम्मा चाटी लै छलियै अहाँ दुनू कैसे हे भगवान ललिया दीदी ई त हर जगह घर कोन घर में नहीं झगड़ा लड़ाई केलके उ घर में लगबै नहीं, छै सच्चाई हेतै ई- कोने। नहीं ओकरा बात में देख के उ चुगली है 10 अंगना में मुंह मारे तब बैठा तब सब में झगड़ा यहाँ है फल्लामा काल्हि रे मुन्ना भैया के ओकरो ओजा झगड़ा केलकै काल्हि सुरेंद्र भैया लग ओकरो लग झगड़ा लगोल के यहाँ वाला के अहाँ सब ओकरा लग के झगड़ा लड़ाई नहीं करू बुझलियै तऽ यहाँ अपना बहू के साइड के किया नहीं रखै छी यो भाई। झगड़ा के चुगली लारने फिरै है हम ओकरे से रोज हमरा लोग जब टोल पर जाइ छी तऽ हमरा लोग कहे हो तोहर घर वाले एकरा झगड़ा लग ओकरा लगल हम तऽ परेशान छी घर ओ हम चुगलैया के बांध के रखू नहीं तो जहिया सेन पर धरा के तो बढ़िया से भतिया सा हम तऽ चाहबे करै छियै कहिया उमर आइ के लोग के हाथे तभी चुगली पर दूर होय कर देखली अब सुनी ना नहीं लड़ू दुनू प्राणी एहि खातिर बुझलियै सब कर ई जब ये पति पत्नी में प्रेम देखै है फटकन झगड़ा लगा दे है आइ तक तऽ हमरा सब प्रेम केलबे ने तऽ लोक में तऽ एकरा जलन हेतै हैं ताहि दुआरे अहाँ सबके नहि बेटा नहि खुद करै नहि ओ करऽ। कते के घर में उजाड़ने है से बहू के नहीं देखे चाहे है प्रेम तऽ सुनू ने हम कहै छी सचमे मौगी के चुमा नहि छलै लेने ने देखिए देखिए फेर उहे बात बजै है हे कनि कनि शौक लगे है कहू ने अरे नहीं हे मंगला सुनो हमर बात मंगला भैया आइ तक हमरा घुमले फिरले कतौ नहीं एने आइ बुझलियै तक केकरो नजर उठा के नहीं देखलियै नहीं नहीं सुनू तऽ सब हमरा सिवा छोड़ के कोनो छोरी मौगी के नहि नहि देखलियै अरे ककरो नहीं सास पुतोह में झगड़ा लगा दे है सुनो सास में भैया। झगड़ा लगा दे है भाई बहन में झगड़ा लगा दे है है तऽ अहाँ अपना घर सुनो वाली के होइत आइए जाइ छै आइए हम जे दू लाठी देबै तही में सुधैरे जेतै आइ समझा दिया जे कह देलियै आ हम तू कहै छल जाइ छै हमरा से माँ गलती भऽ गेल हमरा माफ कऽ दिअ ई मौगी के कारण हमरा से झगड़ा कऽ लेली तब लोग कहै छै कि न कि दोसर जले आँखि से नहि देखी ताले दोसर पर नहि जाय ना घर बर्बाद भऽ जायत अपना घर वाला के भोला भोला घर वाला है आ तकरा पर हम शौक करै छली गो हम चलो यार माफ कऽ दिअ की गलती भऽ गेल चल सबटा माफे छै आ लेकिन सुनू। आइ दिन के बाद केकरो कान नहीं सुनी है आ नहि केकरो बात धरी है अच्छा सुनू अहूँ सबके कहि दै छी अगर कोनो मौगी अहाँके चुगली लगबै लए आयत कि अहाँके घर वाला दोसर कोइ जरे चोच में चोच लगबै है तऽ अहाँ नहि मानब जब तक अहाँ अपना आँखि से नहि देखब तब तक घर वाला से झगड़ा नहीं करब चलू बाय आइए हम देखबै छी उठ ठीक छै तोरा मूड़ी पकड़ कऽ तो हम दियौ एके आइ ओकरा घर में झगड़ा जे हमरा सबके टोला और पर लोला और पर कतौ चलऽ नहि दे हमरा लोग से तोरे खातिर नहि आइ मंगला भैया घर में झगड़ा लगा अयली झगड़ा नहीं लगाबे गेलियै या जोरन मांगे गेल छलियै या जोरन मांगे तऽ ओ तऽ दही पोरऽ लगली की अंगना में जाकऽ की भेलै या जे की भेलै दुनू प्राणी महाभारत भऽ गेलै मारामारी भऽ गेलै दुनू के ए ओकरा साहेब में अहिना उठा पटक होइत रहै कि छै तोरा चकला जलन बेटा। होइत रहे लोग के देखे नहीं चाहती कोनो प्यार मोहब्बत अपना दुनू में तो कहियो प्यार मोहब्बत केलही नहीं आ दोसर में जाइ छी नींबू गिरबेला दही में देखियौ अहाँ हमरा पर बेकार में तमसाइ छी बेकार में नहीं दुनू प्राणी एते फुट फुट के रोए छले हमरा तऽ कना गेल दुनू के प्रेम देख कऽ आई तक करे नहीं हमरा जरे हम। एको झूठ नहीं बाजी, कोठी फूट जाए, हम एहन किया करबै? कोठी की पूरा ड्राम फूट जाए। आई के बाद सुन लो हमरा कान से, आई के बाद कोनो घर में झगड़ा नहीं लगे, बुझलिए? नहीं तो हमरा सब पुराना है, ऊपर से नीचा तक हम ससाइड दबा के, ठीक है? अपना पे झगड़ा लगाबै छी तऽ बड नीक। ई मनसा हमरे पर चढ़ै, दोसर के मनसा के मौगी मौगी के किछो कहि दै छी कोनो तऽ मनसा पाछू लऽ के लाठी लऽ के जाइ छी। एहि बुआ पर तऽ हमरे लग लाठी लऽ के चलि अलै। ए हम झगड़ा लगा के लगाबऽ के छोड़ऽ वाला छी। जहन हम झगड़ा नहि लगाबै छी तऽ हमरा ने पेटके अन्न पची ने नीन अबैया रातिमे।